भैया। हाँ। दू तोरी हाला में दिन कहाँ से कहाँ बीतल जाइ छै आ तू अभी तक तैयारियो नहीं भेला। अरे भ तऽ गेलै, आब कथी तो देखते छी, कोनो बैठल छी हम। कहैत रहै छियो कनिका कम खाली मारि के पेट उट निकालि लेने छ, जल्दी से कपड़ा लत्ता लगेबा से नहीं होइ छै। सुन ना। हाँ। हका देखे के। हैं? लड़का के देख ले बढ़िया से आ पूछ ले सब। ओहिमे तऽ ओहिमे ये तऽ कहबै देखा जाइ छै तऽ बढ़िया से नहीं देखबै तऽ कथी खराब से देखबै? तऽ सब चीज पूछ लेबै। हम नहीं बुझी जे हमर सबके बहिन एते जैसे बढ़िया हवे आ तऽ सब चीज घर दुआर जैसे टोला पड़ोसा में सब चीज पता लगा के और व्यवहार की छै सब कह के ने जैसे बातचीत करबै। ये तऽ हमहूँ कहै छी दर दुनिया में एके गो ननद हब, हका देख। हाँ तऽ हमहूँ तऽ बुझी छी हमर एके गो बहिन है, तऽ लड़का देखे जबै तऽ ओकरा नीमन से नहीं देखबै तऽ ओने देख लेबै आ चलि अबै कथी है? तऽ हम कहै छी ना, हम कहाँ कुछो कहै छी, हका देख ठीक है। ले बढ़िया। अहूँ के कहना सही है। अल्लाह जैसे घरे में रही हम सब अबै छी तुरंत जैसे। चला। ला। चला जल्दी निकला, या है हमर हमर चप्पल तप्पल। चप्पल हमर कतऽ रहि गेलै? वाह। हो कहाँ जाओ? अरे चप्पलो नहीं पहनू, ओहने जाओ। जल्दी आबा। जल्दी आब, एना कहूँ धरफड़ धरफड़ केलकै या। देखै छी दुनू बाप बेटा के कनिको ध्यान है? मेहमान सब आबे वाला है आ घूमल घूरे है, कथी घर में है नहीं है सब सर सफाई कऽ दै छियै। कोई कोई के मारै छै गे? कथी ला चिल्लाइ छै? ये के सोच दे ने कनी होइतै। जाइ छै कतै आइयो के दिन में कहै छी घर से नहीं निकलऽ लागी तऽ सुनै नहीं छी तू। कहाँ कतू गेल छलियै? तऽ कतऽ गेल छलौ उम्हर? केस काटबा गेल छलियै। आई गो my, I मुर्गा कट कथी कटा ले लेगा? अब बड़ नीमन लागे, सोच दे। आ बाप के देखलियै चौक पर? नहीं। देखी न नहीं नजमा। खार भर के सोचिए। कथी कहलू घर देखी वाला सब? हाँ ठार कर ले बाप के मुड़ी के। ना नाना के मुड़ी ठार करै छी। नाना के कर छी। आ सुन ना, मुँह कान में तेल उल लगा ले कनी, आ नहीं हो ना त फेर लवली लगा ले कनी हमर आ बाप। उ कत के कपड़ा खींचे वाला बरस कत हो? घरे में। हाँ हाँ त हम मुंह मोछ के अबै छी। रे रे ओइ लक मुंह खरा दे तो आइयो के दिन में कैला तू हमरा बजबै छे जखन तखन। बेटा रे। ए। कते गेल छलिए कथी होमे? एबे घास है। आइए त आइयो के हम कहाँ गेलिए घास काटे जाय। लाज न लगे छौ एक राति? लाज भी न लग छी बेशर्मा? ई कोन रंग के केस तोरा कहली नीक से केस कटबे के की एना मुर्गा जका? हाँ बड़ निमन रह दन द। देखै छियै तोरे जे संपापड़ी जका घुरमाल घुरमाल। हां। बेवकूफ, आइयो के दिन में नीमन से रंग। मेजमान आवे वाला जाओ ना कुर्सी से मिले कोनो दूरा हाँ। पर से नहीं हवे पूजा गोरा धोके जाओ। ये, तोरे बियाह होइ छौ रे, हमरा सबके बियाह भेल है से तोरे बियाह होइ छौ। जो सार हम बुझी छी तू नाक कटाइबे। एक तऽ जिद कऽ के यही बस में कहै छी हम बियाह करब बियाह करब, आ बियाह करबू तऽ कोबर में से न निकलबे। आबा ना भैया, चलो न होइत रहै छै तोरा क्या कुटुम के घर ये है। घरे है कि ना है? अ नमस्कार हाँ, कुटुम। नमस्कार नमस्कार। आइ जा आइ जा आइ जा, आ बैसल जाओ, बैसल जाओ, बैसल। बैठ भाई बैठ। आ नहीं सुनै छियै? सुनू ना। घर द्वार तऽ बढ़िया है ने? बौआ बहुत खुशी रहती है घर में। हाँ। हाँ आ कुटुमो के व्यवहार देखै छियै एकदम बढ़िया जगह बुझा रहल। हाँ बात विचार से तऽ हमरा नीके लागल है। सब चीज ठीके है। हाँ। लू ना पानि सब दियौ ना। पानि चाये से शुरू करै छियै। जाउ ना पहिले, अब बौआ के नहीं बौआ तैयार भऽ गेल है। जल्दी तैयार कराओ ओकरा। आ, कुटुम लेल जाओ पहले। ए, चाये लाबि देलियै, कनि पानी पहिले एक गिलास भऽ जेतै। पानी? हाँ। पानी इंडा में के होते कुटुम? इंडा इंडा हमरा सबके इंडे चलै छै। हाँ से तऽ एहिठाम एहिठाम अथी तेहन प्यासो नहीं लागल है हम हाँ। सब इंदा के पानी नहीं। आ पियल जाओ ना। अच्छा ठीक है। भाई रे, जे हमरा बुझाया कुटुम के खेतो पथार जैसे नीके बुझाया, देखी ना रबी सब्जी सब कते घर पर धैने। हाँ से तऽ देख रहल छी, लेकिन ई बड़की गिलास में चाय दऽ देलकै, एते चाय हमने बुझाया अपने भैंसी होती रखने। ए शुद्ध दूध के चाय। शुद्ध दूध के चाय। अच्छा। आ जी कुटुम। हाँ, जी, हाँ। बैसल जाओ ना अपने। ए भेल लिए अपने तऽ बड़ी अस्थिर से चाय पी जी कुटुम, हम सब तऽ चाय के सीधे पानी जकाँ घटकि गेली। आ एना है कि कनी गरम है या मौसमो गरम है तऽ गरम कनी- है। ए तऽ अगाड़ियों के कार्यक्रम सब देखे छियै चौरी में मारे काज काम सब है, वही दुआरे कहली धरपड़ धरपड़ में हो जैती तऽ अपने सब। आ, नहीं नहीं अपने कुटुम्ब जे कहले से सही बात है, कहली देखी ली तऽ लड़का के। एना कल जाओ ना कुटुम। जी। आ, सब चीज छोड़ो आ कार्यक्रम जैसे कुछ अगाड़ी बढ़ाओ। हाँ। कार्यक्रम? हाँ मतलब लड़का के ए, हाँ, हाँ। तो जलपान कुछ कर लेती। रह दियो अरे सब बसिया जाती कुटुंब हमार। ए तो उ बाद में होते, पहले देखे सुनी वाला। हाँ, देखा हाँ। सुनी वाला काम करै। आइयो बेटा, अब अरे अब बेटा, हमरा बुझाई कि लड़को बढ़िया होते। देखो बाप एकदम फुर्तीला है। हाँ। आ हम बेटो होते ओहने फुर्तीला काम काज होबे में। करते की। बुझलो? रे जाइते मत नमस्कार पाती करिए, बुझली कि ना? नमस्कार जे करबै। तू नहीं बुझी छी। तू भोर से कई बात कर दिया, तू ही सोची था। तो ओकरे कह नहीं पड़ते, तू कनी ज्यादा दिमाग लगा दी छी। बेटा। जादे। ए बे कथी? भाग ले। हाँ। भ गेल, मुर्गा केस ठाड़ कर लक जाम न। चल। रुक चल। रुक। रे जो ना। अरे बड़ सुंदर लगे छै बेटा। सेंठो नहीं है। चल ना, मुंह देख तू की सुंघतो। भाई, ई पूरे खानदानी बुझाइ ई आ चल। लड़का लगे छै। अब नमस्कार। बैसा बुआ। आ बेटा, बैठ। बैठाओ बैठाओ, ए मर चल, मर मर जा। जी। अपना हूँ बैसा। हाँ हाँ, बैठ। बैसू बैसू कुटुंब, बैसू। आ, बैठ। आ, ये हमर ननकिरबा भेलै। ए जी, लड़का ये भेल। हाँ। अपने सबके जेना जेना पूछ पाछ करे के है कल जाओ। आ, उ तो हमर भैया पूछ पाछ के। पूछ पाछ कर ना, तो ही कर ना। आ रहा दिन कुटुंब, नहीं कोनो बात है, लड़का में कोनो दिक्कत नहीं, बड़ बढ़िया। हमें हमरा सब बुझू ना लड़का पसंद अरे है। गांव में नंबर 1 बेटा है हमर। नहीं से तो देखा रहल है। पूरे मरुआ के रोटी खा के जन्मैने छी। हाँ, तो बउआ तो नाम की भेल? अर्जुन। अर्जुन ना? आ बाबू के नाम? बाबू के नाम असगरुआ। असगरवा, अच्छा। हाँ। अच्छा, असगरवा, ठीक है। आ बाबा के? बाबा क्या काहे? दुबौआ। हाँ, हमर बाबू के नाम दुबौआ रहे। हाँ। प्यार से हमरा असगरुआ कहलकै। ए। आ हम अपना प्यार से बेटा के नाम अर्जुन रखलिए। ए अच्छा अच्छा, ठीक है, नहीं कोनो बात है। कते पढ़ा लिखल छ? कते? कहि दही ने, कहि दही ने बेटा। कतिया? हाँ, कहि दही ने। टूटती त नहीं। तोरा हम छी ना जोरे वाला। आ, कथी? दू दू। आ, दू क्लास? दू क्लास में पढ़ते है। ए, पढ़ते हैं। अच्छा अच्छा, ठीक। तौला नहीं कोनो बात। हाँ, नहीं कोनो बात, हमरा सबके पढ़ लेते ने अखन ता उमेर है बहुते। हाँ, उमेर बहुते है। बहुते उमेर है पढ़ के अखन ता। आ, कोनो पढ़ाई छोड़ देने रही तब ना कोनो यो बात। कुटुम, ऊ बात छोड़ू ना, पढ़ाई तढ़ाई, लड़का के बारे में जानू ना कुछो। हाँ, लड़का तो हमरा बहुत निक लागल, बुझलिए? आ पूछो ना। पढ़ाई के सिवा और कुछो करे है लड़का? आ कथी चाहे छी से सब चीज करी है। भैया, एकटा बात कहियो, देखो बाप चंखे हेबे करे, बेटो चंखे होते, बुझलो कुटुम? हाँ। आ, बउआ के पठा दियो। पठा दिए? हाँ, पठा। भऽ गेलै? हाँ हाँ हाँ। और कुछ पूछे गए तो पूछ सके छी, लड़का आया है स्वयं। नशा उशा सब? ना ना, ओ नहीं होते, दूध तोड़े वाला मन होते भैया। नहीं नहीं कुटुम, अपने सबके जे मन में से पूछ सके छियै। नहीं नहीं कोनो बात है, पठा दी बउआ के, पठा पठा दी। दिए। आ बौआ, सिगरेट उगरेट चले ही कि ने? पूर्णिमा, पूर्णिमा के। हाँ। पूर्णिमा दिन के। हाँ, ठीक है। आज काल के जमाना में कथी कहब? हाँ, पूर्णिमा दिन के, हाँ, पूर्णिमा दिन के। आ सब गोटा आइ काल्हि खाइ पी छै ने। हाँ, हाँ। आ उ सब त नहीं चले है ना। उ सब चली ही शादी बियाह में। अच्छा, बाराती ये हमरे भाई के बियाह चली तो हमरे बेटा पूरे गांव के गर्दा गर्दा कदल के पी के 7 गो बोतल रहे बियर पी रहे हमर बेटा। ए उमंग रही ने। उमंग रहे, उमंग कभी रही काल शादी के उमंग, ब्याह में, हाँ। हाँ, शादी ब्याह के माहौले दोसरे रहे। और कुछ पूछे के? आब त कथी पूछिए, सब चीज से त ठीके बुझा रहल है। सब चीज से ठीक है। अपना बउआ में आ एकरा में पूरे जैसे भाई बहन जी का बुझत। हाँ हाँ हाँ, बुझल। कुटुम्ब हमरो सुनो, बहिन के है। अहाँ के लड़का के और पूछे के है? नहीं, लड़का के पठा दी। जो बेटा, जो जो। देखियो कुटुम। जी कुटुम। जेहने अहाँ के ननकिरवा है, हाँ, ओहने हमर सबके बहिन है। एकदम होइबे करती कि दुनू के भाई बहन जका जोड़ी मिलतै। खाना जे बनबै एते नीक हमर बहिन, हाँ, जे अपने खायब त हाथ से नहीं छूटत खाना। हाँ। तेहन नीक खाना। नीक बाते छोड़ दिया। हम उहे चाहे छी कि आन खाना चाटे जना हाथ चटते रह जाए। चटते रह जाए। जी। आ ओकरा जे देखबै तो अपने के मन करत देखते के देखते रहे। तब हमरा बुझाइए कि हमरा परिवार के यहाँ बहन के सास पुतोह के जोड़ी खूब मिलत। हाँ। मिलते एतबे नहीं, जै घर में जे जतै ना उ घर सोझे उजाला उज्जर सफेद भऽ जेतै। काहे कोनो अंधेरा घर उजाला भऽ जेतै। हाँ। देखते तते सुंदर है। जब अपना ही सब एते सुंदर छी जी। तऽ अहाँके घर के लड़की केला ना सुंदर रहतै। उहे ने, ओ ओकरा दू चारि गोटा देखै छै ने तो रस्ते पर से घुमि जाइ छै। अरे वाह, बुझलियै? एते सुंदर है एते ना। सुंदर है। जी। हाँ। आ ओतबे नहीं, घर के सारा काम काज हमर बहिने जैसे सम्हारि रहल है। हाँ, तऽ उ तऽ हेबे करै छै, लक्ष्मी होती अपने घर के। लक्ष्मी कि जहिया से हमर बहिन पैदा भेलै है हाँ। तहिया से दिन दुगुना चारि दुगुना भऽ गेल हमरा सब। दिन दुगुना राति चौगुना। चौगुना भऽ गेल, हाँ। अच्छा, अपने के बात हम बुझ गेली। हाँ। ई कहू कि लड़की के कहिया देखबै? अपने टाइम देल जाओ ना, हमरा तो सब चीज से पर पसंद हो गया। काल्हि के टाइम रखू कुटुम। हाँ, काल्हे आओ अपने। होतै। आय? हाँ, एकदम। एना कयल जाओ, चलो अपने सब जलपान कुछ करू। सुनू ना तऽ- ना, जलपान करे पड़त, आओ। काहे पड़तै? नहीं नहीं, आओ कल पे आओ। चलू चलू चलू। ए बेटा रे, कथी झंझट में राख देलकै झूठो के जलपान। चला ने, कनिका कनिका मुंह में ठाला ने दूध तोरी वाला। आई जाओ कुटुम। कुटुम जी। कहली दही कोन डेयरी के छल? ई हाँ। डेयरी के कथी, हमरा अपने दूरा पर चार गो भैंसी है। ए, अपने छले? नट्ठा भैंसी के दही छल। ए, नट्ठा भैंसी के दही वही ना तो गड़गड़ हो जाए। आ कहलियै सुनल जाओ ना। जी। काल्हि कनि सवेरे चलि जेबै। आ एकटा बात और कथी जे लड़का के साथे में लेने आयब। एकदम, अपने जे कहबै तऽ एकदम होते, लड़का के साथे में लके आयब। हाँ, हमरा जमाना में जैसे लड़का लड़की नहीं देखे चले, लेकिन अखनी के समय जैसे लड़का लड़का लड़की देख लेते ठीक रहते। हाँ, जी ठीक जी, होते रहते। होते। बढ़िया रहते। आ, होते होते। होते, नमस्कार। नमस्कार नमस्कार। बिसरब नहीं। एकदम एकदम। कनि जाओ ना। सवेरे आबे के कोशिश करब। यो जाओ ना, होय तऽ हम अपना परिवारों के ला लेब। ए अर्जुन के मम्मी, रे बेटा, अरे बारी में रे अमर छे, देखी ना कुटुम के आबऽ के टाइम भऽ गेलै आ ई छाड़ा कुछो नहि करी। भोर से हम अकेले परेशान परेशान भऽ भैया। हाँ। कुर्सी तुर्सी कतऽ चलि जाइ छै? केना कुर्सी लगेने छौ? कनिका एक साइड से रखा ना, एक साइड से। एक साइड से। हाँ, ये ना ओय में ओय में घुमाबा ये ना। और ये अपने कुटुंब से तो गाड़ी में बैठते तब ना बहन के एक हाथ में धाग देखते। हाँ। ओ नमस्कार कुटुम्ब। नमस्कार नमस्कार, आयल जा, आयल जा, बैठल जा। नमस्कार, आयल जा, बैसो जा। अपने सब टाइम देलिया, टाइम से पहले घुस गेली। नहीं नहीं, ई बात तो है। हाँ हाँ। नहीं नहीं, मान ली अहाँ के। आ बैसू। हाँ हाँ, बैसो ना। आउ ना। ले ना, बैठल जाओ ना। थम, निमन से धर ले। हाँ, लगा। अच्छा, हाँ, पहले पहले सरिया ये ले जाओ, बाकी भोरे भोरे चल लेलिए ना। हाँ, नहीं नहीं, पहले बैस। और बढ़िया बात है। बैसो, बैठल बैसो। जाओ। आ आ आओ, बैठ बेटा बैठ। हाँ, आ ना बेटा, बैठ ना। अच्छा, आइ देखी ना। आ कुटुम, चाय भर कर जाए से हाँ। तीनों माई पुते पी लिए वही चौक पर। यौ कुटुम। सुनाई जाओ कुटुम, है अपने से क्षमा मांगे छी। जी। एहि के बाद के कार्यक्रम शुरू कल जाओ कुटुम। अब दरवाजा ए कुटुम, हमरो बात बुझी जी, अहाँ के मन में बड़ श्रद्धा है, कनी हमरो बात गैस बन ठीके गेल है भैया, जब कुटुम के उहे बात विचार है तो कहिए दै छी ने। हाँ हाँ। बहुत सारा कोनो कामो होते कुटुम के। ए काम कदी, हमरा सार के बियाह है। ला ने भैया। अब बौआ के ला, बोला जल्दी बोला। सुनै छियै, बौआ के लाबियौ। ला। ये कितने सुंदर लड़की है, पसंद है के? हमरा तो पूरे पसंद है पूरे पर। अपना बेटा जोड़े जो ई लड़की के जोड़ी जमते, पूरे राम सीता ओ जका पप्पा, जोड़ी। ये है? हाँ, कितने सुंदर जोड़ी हो बेटा। हो ये कि दोसर? ये है। ओ जखन से देखलिए तखन से हमर सांस रुक गेलो। सही बात तो कहे। यहाँ लड़की कतो खोजला से मिला? ई हमरो न पसंद हो। तोरा पसंद कैला से कह, तोरा पसंद से हम अपना पुतोह करू हम बस। कहलियो बौआ, नाम की भेल? अन्नू। अन्नू, आहा, देखियो अन्न के भंडार। कारी से भंडार। अन्नू के मतलब हो छै अन्न के भंडार। आ कहलियो कै भाई बहिनी जा? तीन भाई बहिनी। तीन भाई बहिनी? जी हाँ, दू भाई एक बहन, आने दुलारू बहन छै हमर। है कुटुम। जी। अब तो जमाना चेंज भ गेलै। कुछ देर हम चाहे छी कि लड़का लड़की एक दोसर के जान ले पहचान ले तऽ नीक रहतै। जी जी, उ तऽ बहुत बढ़िया बात है। अच्छा, ई कैला मुंह बीच को भी चलू आहो आहो। ते हाँ, हो। आई हमर आ बौआ बेटा, आ कथी ई भैंसी लकीला गाय के छोड़ एक फट में मुँह तोड़ देबो। तो हम लकीला लकीला एहन करी के देखबला पसंद करे लागी। ओ जेहन अपने कार्य तेहन करी के पुतौ लगिया घर में आरो कते सुंदर जाई घर में ध देबी। हां त नहर भ जेते। देखी तो देखी तो मुर्गी के हम- कुटुम। हाँ, हाँ, छोड़ दे जा लड़का लड़की के। हाँ, ठीक होते, है, होते, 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 ले ले जा ठीक। ओ बाबू, ओ बाबू, छोड़ के भाग गेलै। ओ बाबू, ए, बाबू के छोड़ू ना, ई कते सुंदर छी ई। ओ दादा, ओ बचपन, ओ केला भगे छी ओनी, एनी आउ ना, केला ओनी भगे छी। ओ ए ओ बाप, एनी आउ ना। ए ओनी केला भगे छी, एनी आउ ना। ओ पकड़ लगे आओ। ए, ए, गोर लगे छै हमरा ल ले आउ ना। ए ओ बाबा, कते सुंदर ए, ले आउ ना। कते सुंदर लगे छी, केला भगे छी ए, ओनी। गोर लगे छै ओ, हमरा ल ले आवे। ए दीदी, गोर लगे छै, हमरा ल ले आउ ना। आब तऽ बियाह होय वाला है, केला होते भगे छी। ओ एनी बाबा। आउ बैठ। ए केला भगे छी एनी आउ ने, एनी केला होते भगे छी अहाँ। आउ ने जल्दी, कतऽ भए गेली अहाँ? तऽ बैठ जाउ, आब तऽ अपना दुनू के शादी होय वाला है, तऽ केला होते भगे छी अहाँ? ओ ओ केला ओ बाबा। ये कथी भेल? ये कथी भेल? ये कथी भेल? ये बाबू हमर, ये सोना हमर, कथी भेल? ओ ए कथी भेल? देखी देखी, ए बाबू हमर, सोना हमर, ए कथी भेल अहाँके? कथी भेल? जा, चल। ये हाँ चल। या जा। बेटा, भेलै? बेटा। कथी भेलै? अर्जुन। ई कुर्सी तुर्सी सब उल्टल पुलटल है। जा हम बेटा रे। कनी पानी है, कनी पानी दियो। अरे बल्ला बल्ला, अरे बा। गिलास नहीं, नहीं, अरे तोरा लड़के पसंद करे के कहलियो तू बेहोश भ गेले। आ, पानी से ना, पानी से। कनी छिट। बेटा, बेटा। ओ बा, अरे अरे बा, फिर बेहोश भ गेलियो, बाहर आ नहीं तो। कथी भेलै? उठ उठ बेटा, उठ उठ। ओ बा, ओ बा। बेटा, अरे बा, चुप चुप, अच्छी कथी बोले बेटा? ओ गोर लगे छो, हम बियाह नहीं करबो। केला? हमरा फसरी लगा दा, जहर खिया के मार दा, लेकिन एकरा से बियाह नहीं करबो। अरे बा, जा, की भेलै से? की भेलै? हमरा कुट्टी में धोया में महाराजी बना दा, लेकिन बियाह नहीं करबो हम एकरा से। ए बेटा रे, रे रुक।